कर मदद ये मौला, कर मदद ये मौला, तेरे दर पे आ रहा हूँ। खुदा की कसम मैं करम ढा रहा हूँ, खुदा की कसम मैं करम ढा रहा हूँ। कर दे मदद ये मौला, कर मदद ये मौला, तेरे दर पे आ रहा हूँ। खुदा की कसम मैं करम ढा रहा हूँ, खुदा की कसम मैं करम ढा रहा हूँ। हे खुदा, अहाँ अगर हमरा धरती पर भेजलू हन तऽ निवाला किया ने भेजलू, निवाला किया ने भेजलू। आइ देखियौ, एक भोर से हम बौआ रहल छी, भीख मांगि रहल छी, लेकिन कोई अखन तक नहि एक रुपैआ देलक, नहि एगो निवाला देलक, अन्न के निवालो तक नहि देलक। ताकि अन्न के निवालो दैते तऽ ओहिके लऽ कऽ अपन पेट भरितू, लेकिन कोई नहि देलक, कोई नहि मदद करे है कर। या अल्लाह, कोना के हम दिन काटबै, कोना के दिन काटबै। हमरा घर में हमर परिवार, हमर पत्नी, बीमार पत्नी बेचारी इंतजार करैत हेथिन से कखन हमर पति एतै, अन्न के निवाला लगेतै तऽ हम खायब। लेकिन हमरा नहि अखन तक एको गो अन्न के निवाला मिललै, नहि एगो रुपैआ मिललै। नहि जानि बीमार पत्नी के की बीतैत हेतै, नहि बीतैत हेतै से नहि जानि। कर दे मदद ये मौला, तेरे दर पे आ रहा हूँ। खुदा की कसम मैं करम ढा रहा हूँ, खुदा की कसम मैं करम ढा रहा हूँ। कर दे मदद ये मौला, तेरे दर पे आ रहा हूँ। ए भाई, बीच सड़क पर जो ऐसे जो है घिसिया घिसिया के भीख मांग रहे हैं, ऐसे में तो कोई गाड़ी बड़ा सा आएगा, अब कुचल करके चल देगा और मर जाएंगे आप बीच में। ओ नहीं तो जी के की करबे हजूर, ओ नहीं तो जी के की करबे। नहीं जान हम पिछला जन्म में की केने चलिए, से एहि जन्म में हमरा भोगना भोगे पड़े अखन, एहि जन्म में भोगना भोगे पड़े। एक तो हम अपने शरीर से लाचार छी, विकलांग से छी, आ दोसर तरफ हमर पत्नी घर पर बीमार पड़ल यऽ। भोर से हम मांगि रहल छी, नहीं अखन तक कोई एको गो रुपैआ देलक, नहीं एको कनमा अन्न देलक, से ओहिसे हम कुछ नहीं निवारण करतू, निवारण करतू हजूर। हजूर, अगर अहाँके दया आबैया तऽ एहि गरीब पर ताकियौ हजूर, एहि गरीब पर ताकियौ। अहाँके ई बात सुनि कऽ हमर मनमे बहुत तकलीफ भेल। भगवान जे है केकरो अन्नके भंडार जे है पूरा घरमे भरि दै छथुन, एक केकरो जे है नूने रोटी पर आफत भऽ जाइ। खैर, अहाँ चिंता नहि करू, अहाँके पत्नीके इलाज हम करायब। आउ बैसू गाड़ी पर। केहन बात करै छियै हजूर, केहन बात करै छी। अरे अहाँ एते बड़का आदमी, आ हम कहाँ गरीब भिखारी, अहाँके बराबरी कोना कऽ सकै छियै, कोना कऽ सकै छियै हजूर। ई केहन बात करै छी अहाँ? रे दुनिया में कोई भी बड़ा छथुन तऽ उ छथुन भगवान, और हम सब तऽ इंसान छी। आ जब हमरा मन में जे है अहाँके प्रति कोनो भेदभाव नहि छै, ना कोनो जाति धर्म के प्रति जे अथी छै, तऽ फेर अहाँके चिंता कोन बात के? आबू रे, हमरा तरफ से जते अहाँ हेल्प होतै तते अहाँके हेल्प करब। बैठू गाड़ी पर। ठीक छै साहेब, आउ बैठू। जे अहाँके सही बुझाय, जे आउ अहाँके बैठू। सही बुझाय। हमरा सबके दिल में कोनो जाति कोनो मजहब के प्रति गलत भावना नहीं रही है, बुझलहुँ कि नहीं? हम चाहै छी कि सब आदमी भाय भाय छी, सब आदमी हिल मिल कऽ रहू आओर एक दूसराके मदद करू। ताहि दुआरे हमरा तरफसँ जे मदद हेतै अपनेके करब। चलू। या अल्लाह, तू किस किस रूप में आता है, बंदे को तो पता भी नहीं चलता है, बंदे को पता भी नहीं चलता है। या अल्लाह, या अल्लाह, कुछ तो रहम कर, कुछ तो रहम कर। ऐसन जिंदगी से मौत अच्छा, ऐसन जिंदगी से मौत अच्छा। 2 दिन से बुखार से देह कपैया, देह कपैया, और भूख से भी व्याकुल भऽ रहल छी। या अल्लाह, या अल्लाह, कुछ तऽ रहम कर। जिंदगी से, जिंदगी से मौत अच्छा। बेगम, बेगम सुनती हो? बेगम सुनती हो? अरे देखो कौन आया है, देखो। के छथुन? देखो ना, देखो ना, साहेब आया है। साहेब बहुत दयालु है। सलाम वालेकुम। सलाम वालेकुम। बेगम, आपको पता है साहेब हमको मिला था रोड पे, जब जा रहा था ना साहेब, तो हमको देखा तो रुका है साहेब, और जब अपना दुखनामा बताए हैं तब लेके अपना गाड़ी पर बैठा के लेके घर पे आया है। बोला है आपको दवाई दिलो के लिए सब पैसा देगा साहेब। हाँ, जतेक अपने में खर्चा लगतै सबटा पैसा हम देब। अब अहाँ के चिंता करे के जरूरत नहीं छै। साहेब, साहेब, अहाँ के देख कऽ एना लगैया कि खुदा के दोसर रूप छी अहाँ, और अहाँ खुदा नजर आबि रहल यऽ। बहिन, एहन कोनो बात नहीं छै रे, इंसाने इंसान के काम होबै, और ई बात हर इंसान के मन में हेबाक चाही कि आस पड़ोस में जे लचरल व्यक्ति छै, गरीब व्यक्ति छै, ओकरा सहारा देनाइ काम होइ छै इंसान के। रे असगर पेट तऽ कुत्तो पालि लै छै, लेकिन 10 आदमी के जे पेट भरै छै, ओकरा दुख दर्द के बुझै छै, वएह इंसान कहै छै। बुझलहुँ कि नहि? ताहि दुआरे चिंता करे के जरूरत नहीं छै अपने सबके। जे हमरा तरफ से मदद हेतै अपने सबके करब। हालिए। देख, देख बेगम, देख। ई लिअ पैसा और अपन नीक जकाँ इलाज कराउ, बुझलहुँ कि नहि? आ जते खर्चा लगतै हमरा अहाँ कहब, हम अहाँके पूरा करब। भाईजान, अहाँके ई एहसान कोना चुकायब हम दुनू प्राणी, कोना चुकायब? बहुत बहुत धन्यवाद भाई साहब, बहुत बहुत ओना धन्यवाद। कॉन्टैक्ट करैमे अहाँ सबके दिक्कत हैत तऽ ई मोबाइल दऽ रहल छी अपन, इएह मोबाइल से अहाँ हमरा से कॉन्टैक्ट करब, हमरा से बात करब, आ जे दिक्कत हेतै अहाँके हम पूर्ति करब। हजूर, बहुत बहुत धन्यवाद जे अहाँ हमरा एते मदद केलहुँ हन, एते मदद केलहुँ हन। आइए हम जाइ छियै अपना पत्नीके इलाज करेबै, आइए नीक जकाँ इलाज करेबै। हाँ, अपना नीक पत्नी। कोनो हॉस्पिटल में जाके इलाज करवाओ। ठीक ठीक छै छै? साहेब। चलै छी हम। ठीक छै साहेब। ठीक। अब अहाँके चिंता करैके कोनो काज नहीं कन, अब अहाँके कोनो काज नहीं चिंता करैके। अरे जे साहेब देलखुन ने पैसा, ओहि पैसा से अहाँके नीक जकाँ इलाज करायब, आ बहुत जल्दी अहाँ ठीक भऽ जेबै, बहुत जल्दी ठीक भऽ जेबै, बहुत जल्दी ठीक भऽ जेबै। आ ई कोन बात आन दिन अबै छलै तऽ हमरा जरा हँसै छलै बोलै छलै अबै छलै हमरा लग देखते देखते लेकिन आइ नहि एम्हर तकलकै नहि ओम्हर तकलकै डायरेक्ट घरमे घुसि गेलै की बात है देखऽ पड़तै पूछै छै आखिर बात की है कतऽ गेलियै यौ सुनै छियै की बात आइ एक बेर हमरा जन तकबो नहि केलक डायरेक्ट रूममे घुसि गेली कहलियै चाय बना दो रे चाय बनाओ खाना बनाओ ई बात हमरा से क्या पूछ रहल छी जाओ ना मूड ऑफ है अखनी मूड ऑफ या तो पूछ ली तो कोन बड़का बात के अहीं के लागे कहै छी ना कि चाय पिए के मन हत कहीं रे चाय पिए के मन तऽ कहबै हम ने अहाँके अहाँ एना केला बजै छी पता नहि अहाँके मनमे की सब चलैत रहै है अहाँके की बुझा रहल है आँय 50 गो टेंशन रहै छै माथा पर तऽ सबटा घरेमे देखेबै हमरे पर झाड़बै टेंशन के गुस्सा जाओ ना अहाँ बनाउ ने चाय ताय बनाउ ने समझ भी नहि मर्द अहाँके की होइत रहै है जखने किछु सोचै छी कि बीच में आके भजर भजर बजनाइ चालू कऽ दे मिजाज के ऑफ कऽ दे की करू की नहि समझै छै। हेलो हाँ हेलो हाँ। कतऽ छी अरे हम घर पर छी कहू कोनो तकलीफ अहाँके नहि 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 नहि, कोइ तकलीफ नहि हमरा तऽ किया याद केलहुँ की बात छै हम सोचली कि जे आइ अहाँके खाना हम अपना घरे बनाए और अहाँ आबि कऽ हमरा घर पर खैती रहए ओ भाग हमर जे अहाँके घरके खाना आइ हमरा नसीब हैत ओ एकर भाग बड्ड निमन जे जते ओकरा हाथके खाना खाइला आँय आ हमर भाग बड्ड खराब हमरा हाथके खाना खराब लगे खाइला अखनी बात केकरासँ करि रहल छै एहन कोनो बात नहि अरे हमर घर अहाँके घर भेल और अहाँके घर हमर घर जब एगो रिश्ता जुड़ि जाइ छै ने ताहिमे जे अपन पराया नहि देखल जाइ आ कहियो कहियो तऽ एहन बात आदमीके भऽ जाइ छै बीचमे कि पराया लोग अपन भऽ जाइ छै आ अपन लोग पराया भऽ जाइ जेनाकि अखन हमरा घरमे ई बात चलि रहल है यानी कि मनसा के घरवाली हम एकर पराया भऽ गेलियै ना जाने कोन दुन मौगी से बात करे से अपन भऽ गेलै हे भगवान हम तो लुटि गेलियै हम बर्बाद भऽ गेलियै पता नहीं कोन छोरी मौगी से बात करे यानी कि अब हम सुहागिने में विधवा भऽ गेलियै रुक मनसा तोरे शौक से मरबो हम कहियो रुक तो कनी आब जल्दी हम मरबो रह तो दोसर के लऽ कऽ ठीक छै राखू हम अखने आबि रहल छी ठीक छै ठीक छै भोजन ओतहि कयल जेतै ठीक छै जल्दी आयब ठीक अच्छा तो चल चलो पार्टी में पार्टी मुबारक हो कोन पार्टी के बारे में तू बात कर रहल छै अरे आ तू एतऽ खड़ा भऽ की सुनै छली तू सब बुझै छी हमरा सब सुनली ग ओते मूर्ख नहीं समझो हमरा ठीक छै कि ने आँय सब बात अहाँके बुझै छी हम ज्यादा दिमाग नहि खो हम काज पर जा रहल छी हाँ अब तऽ मोने दिमाग खेबै सुनू पहिले अब जल्दी बताओ केकरा से बात करै छलियै अहाँ केकरा से बात करै छलियै जल्दी बताओ केकरा से बात करै छलियै हाँ जा रहल छियै बियाह करे हम बुझलियै केकरा से बात करै छलियै बियाह करे हाँ कतऽ जाके माथा में भुस्सा कसल हे भगवान हमरा पता चले मनसा तू कहबी तब पता चलते हमरा हमरा पहले से मालूम छले कि तू कोनो छोरी मौगी से बात करे छे तू कहबी तब मालूम पड़ते हमरा ना हमरा पहले से मालूम छले हम तो बर्बाद भ गेली हम तोर पीछा छोड़बा नहीं छोड़बो हम आबै छी तोहर पीछा हम नहीं छी छोड़बा तू जत्ता चल पीछे पीछे एबो चल तू ये रुको ना ये ये हे भगवान चल गेले मर्दाबा जहाँ बात के डर छले सेहा भेले नहीं जाने मौगी से बियाह कर लेती तो हमर की होते हम तो बर्बाद भ जेबै की करी केना हम जिए यार ये बुआ ये रुको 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 ना कहलिए किया की देखियो ना अहाँ के भैया एने गेले या हाँ आ कोनो छोरी मौगी से बात करे आ घर से गुस्सा में निकल ले की बात कहै छियै सही कहै छियै कनी जल्दी पीछा करू नौकर चलू ना कनी ये इधर गेल हाँ साइकिल पर हमरा ओते केना होते जात अहाँ सुनू ना की- बुआ जाउ कनी आ देखियो केकरा से मिले छै केकरा से बतियाए छै हमरा सब बात कहब किया ठीक है भौजी जाउ हम ना जाइ छी अखन तक गेले ग सब बात अहाँके कहै छी हाँ अखन तक जाओ हे भगवान, जे बात के डर छलै कहीं ओ नहि भऽ जाय। अरे तोरी के तो ढोरबे भैया के गाड़ी लगे है, लेकिन गेलै केतई बुझ पड़े है इहे घर में तो नहीं गेल हन, देखै छी। ओहि दिन अहाँके शरीर पर फाटल साड़ी देख कऽ हमरा मनमे जे एकटा ख्याल आयल, किएक नहि हम अपन बहिनके जे एकटा नया साड़ी दू। ताहि दुआरे हम अहाँ खातिर एगो सुन्दर साड़ी लेलहुँ हन। भाईजान, वैसे भी साड़ी के की जरूरत छै? अहाँ जते मदद के लिए हमरा सबके, ओहिके हम बहुत आभारी छी। आहा हा हा हा। और ओनाहितो वस्त्रदान महादान होइ छै। हमर बहिन साड़ी फाटल पहिरने रहतै तऽ भाइके देखल जेतै? एहन कोनो बात नहि बहिन, एहन कोनो बात नहि। रे तोरी के उधर भौजी के छोड़ के इधर एगो मौगी के सेट करने है। रुक बेटा, अभी तोर फोटो घीचे छियो, जाय छियो अब ये फोटो देखिएबो भौजी के। बहिन जल्दी से खाना खुआ, हमरा काजो पर जाके है। ठीक छै भैया, चलू घर। ये बौआ, ये बौआ, पहिले हमरा विश्वास नहि होइ छल, लेकिन अहाँके मोबाइल में फोटो देख के हमरा पक्का विश्वास भऽ गेल। आब तऽ या तऽ बिहार रहतै या तऽ हम ही रहबै, जान से मारि देबै ओकरा हम। हे भौजी, बता छी अहाँ, ओकरा मारि देबै तऽ अहाँ विधवा भऽ जायब। की कहलियै? अहाँ विधवा भऽ जेबै भैया के मारि देबै तऽ। बात तऽ अहाँ सही कहै छियै। एहन करू ना, की? एकरा से प्यार करे है ना भैया, हाँ, उहे मौगी के मारि दू। ठीके कहलियै अहाँ बौआ, ये हाँ। अपन सएह के जे मारबै हम तऽ हमही विधवा भऽ जेबै, मौगिए के मारऽ पड़तै ने। चलू ने। अहाँ चाकू नहीं? हाँ है, पता छी हम कोनो चाकू लऽ के घूमब फंसे के हमरा? तऽ जहर तऽ होत ना। कोनो दोकान खोलने छी कि जहर रखब? तऽ केना के मारबै? उहे ने अहाँ उपाय लगायब। अच्छा चलू ठीक है, उपाय लगबऽ पड़तै ने। एना करै छियै, हम मुँह पकड़बै, गर्दन दाबि कऽ मुँह के दाबबै और अहाँ टांग पकड़ लेब, हमर मदद कर देब। एहन बहुत बात कर छी अहाँ। कोई नहीं देखतै। पकड़ा देतौ। हे, नहीं कोई देखतै, नहीं पकड़ायब। चलू ने, चुपचाप कर कऽ निकलि जाउ, तखन जान लऽ कऽ रहबै आइ। चल ठीक छै। अच्छा चलै छी हम। ठीक छै। ठीक छै, कोनो तरहके दिक्कत है तऽ हमरा कहब। ठीक छै। लिए भौजी, अहाँ अपने आँखि से आय। हाँ ये बौआ, देख लेलियै। आब देखियौ ने हम की करै छियै। मर्दबा तऽ गेलै आब कि ने, आब नहि रहतै बाँस आ नहि बजतै बाँसुरी। चलू। कहाँ छौ? घर में कहीं हो तो नहीं है। अच्छा तऽ इएह धोची छै। हाँ भौजी, अहाँ देखलिए ने अपन आँखि से? हम्म, आ ये बौआ, की? नहीं धोची के पहिरावा ओहरावा ठीक है आ नहीं सकल सूरत ठीक है, एकरा से सुंदर तऽ हम अपने छियै। ठीके कहै छी भौजी। तब हमर मर्दबा एकरा पर केना लोभेलै, केना फंसि गेलै एकरा जरे? से तऽ भैये जानत। खैर कुछो रहो, आखिर है तऽ हमर सौतीने। ई आगे जाके हमरा जिंदगी में कांटा बने, ऐसा नीक मारे देना ठीक है, है कि नहीं? जल्दी टांग पकड़ू, टांग पकड़ू अहाँ। बौआ तो बड्ड हमरा साँके फंसेला, तो जिंदा नहीं छोड़बो कहीं। कहीं धोखा तू हमर साँके फंसेला। बुआ कैसे पकड़ू, कैसे पकड़ू, जिंदा नहीं छोड़बे एकरा हम। छोड़ नहीं, तोरा मारि देबै हम। बैठ, हमर साइकिल तो फंसैला, तोरा भरि दुनिया में हमर साइकिल बा। हमर जिंदगी बर्बाद करबे, आँय? जिंदगी बर्बाद करबे हमर। जिंदा नहीं हम छोड़बाओ, जिंदा छोड़बो तब जिंदगी बर्बाद करबे तू हमर। भौजी क्या ली भगवान के पास। यहाँ तक अरे भगवान तऽ हमरा अपाहिज बनाइए देलक, लेकिन अहाँ बड़ मदद हमरा करै छी साहेब। कोनो दिक्कत नहि रे, हम अहाँके बुझियौ कि भाय छी, एहिमे दिक्कत कोन बातके छै? कोनो अहाँ टेंशन नहि लिअ। हँ, सब के छथिन? आँय? साहेब, अहाँ एतऽ पढ़ू, की बात छै? यहाँ पर की कऽ रहल छी? वएह तऽ हम अहाँसँ पूछै छी, अहाँ तऽ की कर रहल छियै? हम एतऽ की कऽ रहल छियै? हाँ। रे, हम अहाँ से पूछ रहल छी, अहाँ की कऽ रहल छियै एतऽ पर? साहेब, वएह तऽ हमहूँ पूछै छी और हमरा सब पता है कि अहाँ की करै छियै तऽ नहि करै छी, बुझलियै? कोन कोन खेला खेलै छी ने, से हमरा सब पता है। ई की बाजि रहल छी अहाँ? आँय रे, हम कोन कोन खेला खेल रहली हन? अरे साहेब, ई सब के छथिन? हमेशा अहाँ के माथा में गलते बात रहै है। हाँ, कियाकि हम तऽ खुद गलत छी, नहि तऽ हमरा माथा में गलते रहतै कि ने? अहाँ बड़ सही छियै, बड़ गंगा के नहायल छी, अहाँ धोयल छियै। के छी बहिन जी? जहाँ तहाँ ई जे है खेधा केने घुरे बात के खेधा, देखी मर्दबा की करे है, कहाँ करे है। तऽ कथी ओ ने छोड़ि दू दाम। साहेब, कथी लए मैडम जी के अहाँ दबेर रहल छियै आ कथी लए झगड़ा लड़ाइ करै छी? आँय, अरे खुशी के बात है ना, हमरा अंगना में मैडम जी एलखिन हन। आ मैडम जी आओ। भाई साहब, अहाँ नहि बुझबै एकर बात रे, एकरा माथा में हमेशा गलते बात जे चलैत रहै है एनी टाइम। हमरा माथा में तऽ हमेशा गलते बात चले है ना, और जे बात चले छलै ओहिके कहानी हम खत्म कर देलियै, हमरा मन में कहियो बात अयबे नहि करतै। कहानी खत्म कऽ देलियै? बात नहि बुझलियै हम। अरे साहेब, बात की बुझे के है जरूरी? अरे मैडम जी एलखिन हन, हुनका चाय पानी हो दियौ। आओ मैडम जी आओ। कहाँ गेलहुँ? की कहै छियै, हम तऽ आब तक कुछ ये समझ सुनै नहि। छी, देखियौ मैडम जी एलखुन हन अपना अंगना में, चाय पानी के व्यवस्था करू। आओ। बाजि नहि रहल है कन, की भेलै नहि भेलै? भाईजान। हाँ भाई। भाईजान, कनि देखियौ तऽ घर में हमर कनिया है कन, तऽ हुनका उठा दियौ। ठीक छै। मैडम एलखुन हन, हुनका चाय पानी के व्यवस्था कऽ देथिन। है बैस ना। आओ। उ तकै छा ठोकर ठोकर। आओ मैडम जी। कहाँ गेलहुँ? अरे बा, बहिन एना केना सुतल छथुन? बहिन, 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 उठ ना। आ उ जे साड़ी तोरा देलियो पहिरे ला, से साड़ी किया ने पहिरले बहिन? बहिन। साहेब, साहेब, की भेलै? नहि उठलनि? भाई साहब, हम कतनो उठा रहल छियै बहिन के, उठे नहि रहल छथुन। नहि उठि रहल छै? हाँ। अरे कनि हमरा लऽ चल तऽ, कनि देखिए की भेल, किया तऽ तबियत खराब रहै ना। ये उठू ना। हे भगवान। जी, राज खुल जात। हे बुआ, हम की करिए? हमरा तो कुछ नहीं समझ में आबि रहल है। गलत फहमी में कहीं कुछ कह दिली अपना। हे भगवान। साहेब, साहेब, हमरा कनिया के की भऽ गेलै? की भऽ गेलै साहेब? की भेल भाई साहब? साहेब। भाई साहब, काने किया छी? की भेल? ये पाइज के सारा एक हमर पत्नी है चल, ये हमर प्यार चल, ये हमर हाथ चल, आ से छोड़ के चल गेलियो साहेब, से छोड़ के चल गेल। आखिर ई केना भेलै से नहि जाय। कहे कि बहिन जे मुँह से नहीं बाजल आ चलि गेल दुनिया छोड़ि कऽ। हे भगवान, हमरा से कते बड़का पाप भऽ गेलै। हम तऽ बुझै छलहुँ जे हमरा घरवला के ई फंसे नहि आ, लेकिन ई तऽ आइए पाहिज के पत्नी छलै, जाहिमे कि हिनकर कोई कसूर नहि। हमर घरवला तऽ ओकरा बहिन मानै छलै। हे भगवान, एते बड़का पाप हमरा से भऽ गेलै, हमरा तऽ भगवानो माफ नहि करते आब। हे भगवान, एते बड़का पाप हम केना केलियै? बिना सोचले समझले हुनकरा मारि देलियै हम। कोई है घर में रे? ए, काहे नहीं बोल रहा रे? जी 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 सर, घर में है, घर के अंदर। बेटा इतना कांप काहे रहा है तू रे? कुछ नहीं, कुछ नहीं, ग्राम लग नशा वशा क्या है का? नहीं। हाँ? नहीं। ए, आकर आकर आ। पुलिस वाला आबि गेलै, की होतै? ओ बाबूजी कुछो नहीं होते, कोनो अपना के कोई देखलकै हन मारे, चुपू ना। हे भगवान, हमरा तऽ डर लगे। का रे, जहाँ मर्डर हो गया तो लोग फोन भी नहीं किया? दरोगा साहब, अहाँ सबके कोना पता चलि गेल? कोना पता चलि गेल? तुमको पता नहीं है कि कानून का हाथ कितना लंबा होता है? हमको बगल वाला फोन करके बताया। पता नहीं दरोगा साहब, हमरा कनिया के कोना ई सब भऽ गेलै। दरोगा साहब, कोना भऽ गेलै से नहीं जानि दरोगा किसी से साहब। तुम्हारी दुश्मनी भी थी? दरोगा साहब, हमरा ककरा से दुश्मनी रहते, ककरा से? अरे एक तो हम गरीब आदमी, भीख मांगे वाला आदमी। हम तो सुबह निकले छी भीख मांगे ला से शाम के घर वापस आवे। अच्छा, किसी पे शक है तुमको? नहीं दरोगा साहब, हमरा तो ककरो पर शक नहीं है कर, किया तो ककरो से दुश्मनी नहीं है तो शक ककरा पर करू, ककरा पर करू? ये कौन है? सर, ई इएह तऽ ओ आदमी छथिन जे हमरा एहन बेसहारा के सहारा देवला, गरीब आदमी के सहारा देवला ई मालिक छथिन। किस तरह का सहारा देता था ये? सर, सारा इस तरह का दे रहे थे। बेचारी ये बीमार थी, उसकी पत्नी। एक दिन हम ऑफिस जा रहे थे, रास्ता में देखे इनको जो है भीख मांगते हुए, तो हमको इनका दशा देख करके रहा नहीं गया और इनसे पूछे तो ये बात बताया कि हमारी पत्नी बीमार है, इसलिए कुछ मदद कीजिए। तो मैं जिम्मेदारी लिया कि तुम्हारे पत्नी का इलाज मैं करवाऊंगा। किस तरह का मदद करता था तुम इसका? बीमार थी ना, तो उसमें हम कुछ पैसा दिए थे मदद के रूप में, जो अपने पत्नी को इलाज करवा लेना। साहब। अच्छा, वो बाहर में जो खड़ी है वो सब कौन है? वो तो मेरी पत्नी है सर। अच्छा, तो वो क्या कर रहे हैं यहाँ पे? पता नहीं सर, वो क्या कर रही है। तुम्हारी पत्नी है और तुमको पता नहीं है कि वो यहाँ पे क्या कर रही है? ए, बुलाओ उसको। ए, इधर आ अरे रे। सुनो, इधर आइए। ए दो तुम आओ लड़का, इधर आओ, इधर आओ, इधर आओ। ए, तुम तो नहीं यहाँ पे क्या कर रहे हो? जल्दी बोल। सर, हम अपने पति को ढूंढने आए थे। पति को ढूंढने आए थे? हाँ। तुमको कैसे पता कि पति तुम्हारा यहाँ है? वो तो इसने बताया। किसने बताया? हाँ। ए, क्या बताया था रे? हमें गांव वाले से पता किए थे कि इसका पति यहाँ पे है। अच्छा। गांव वाले से पता किया था, यानी कि सर तुमको मालूम था कि ये पति यहाँ पे है, ना, इसीलिए ना, तुम ना, पता ना, किए थे? ना, एक फिर व्यक्ति तुमको से कहने का मतलब क्या है? एक व्यक्ति से पूछे थे। क्या पूछा था? देखे, बताया कि इसका घर वाला यहाँ है, तो इसको हम बुला के लाए यहाँ पे। तूने ही पूछा? हाँ, गाँव वाला से। सुनो, जिस वक्त मर्डर हुआ था घर पे कौन था? दरोगा साहब, हम तो चले नहीं चलिए, हम तो चल गए चलिए भीख मांगे ला, भीख मांगे ला गए चलिए, तो साहेब हमरा रास्ता में मिललखिन तो ये अपना गाड़ी पर बैसा के हमरा फिर घर पर लगेल। जब घर पर लगेलखिन तब देखलिए मैडम जी के आ ओहि लड़का के हमरा घर से बाहर निकले। क्या? क्या? हाँ, जब मर्डर हुआ था तो ये दोनों घर पर थे? हाँ हाँ, दरोगा साहब। सर, जब मर्डर हुआ था तब ये दोनों घर पे मौजूद थे यहाँ पे। अच्छा, समझ गए तो बात हमको को? समझ में आ रहा है रे। इधर आ, ए लड़का, इधर आ। ए, तू क्या कर रहा था रे घर पे यहाँ? ए कुछ नहीं। हाँ? कुछ भी नहीं। ऐसा चोर की तरह क्या करता है? हाँ? नजर ऊपर कर, नजर में नजर में नजर मिला के साहब से बात कर। खराब। नजर नीचा नहीं। सीधा खराब। पहचानता है ना हमको? इतना मारेंगे कि कि मुंह से एक ही बात निकलेगा कि दरोगा देखे बहुत मगर तुम सा ना देखा। साला की करता है रे? हाँ? चल, हट, तुम मर्डर करता है रे? हाँ? मर्डर करता है रे? हाँ? मर्डर करता है रे? मर्डर करता है रे? मर्डर कर रहा है? हाँ? मर्डर किया रे? मर्डर मर्डर किया रे? मर्डर करता है रे? हाँ? खड़ा खड़ा खड़ा। कैसे मारा तुम उसको रे? बतबै छी सर, बतबै छी। ई मरलकै, ई ई कहलकै अहाँ टांग पकड़ब, हम गला चापब, तकिया लऽ के मारि देलकै। ओ छटपटाइ छलै तैयो नहि छोड़लकै। हाँ दिखाओ, हाँ दिखाओ। जाय दिया ना सरकार। बांधो जल्दी। जाने दे। तो ऐसी सजा मिलेगी कि जिंदगी भर याद रखेगा। हाथ निकालो। साहेब, अगला। साहेब, आखिर आकर कौन कसूर चले से मैडम मार दिलकै यौ साहेब, कौन कसूर चले? जे बात के डर रहे वह बात भेल। आखिर की कसूर रहे बेचारी के? आय? की कसूर रहे ई बेचारी के जे तू मारि देल, मारि देलही एकरा? ए, क्या कसूर था तुम्हारा उसका जो तुमने उसको मारा? अरे बेरहम बोल, तुझे भी पड़ेगा डंडा। डंडा ला, डंडा ला, इसे नहीं मानेगी। सर, हमरा तऽ शक छल कि हमर पति एकरा जरे फंसलिए, तें गलतफहमी में आबि कऽ हम हिनकर जान लऽ लेलिए। हमरा से बहुते बड़का गलती भऽ गेलै सर, बहुते बड़का गलती भऽ गेल। ई ठीक काज नहि केला तू, ठीक काज नहि केला। तोरा तऽ भगवानो ने माफ करतौ, एते बड़का तू अपराध केलिया, तोरा भगवानो ने माफ करतौ। अरे तुम औरत लोग का ना यही प्रॉब्लम होता है कि पति किसी से मिलने जाए, भाई का रिश्ता है, बहन का रिश्ता है, किस चीज़ का रिश्ता है, बिना जाने बिना तुम उस पर शक करने लगती हो। अरे शर्म आना चाहिए तुम लोग को। और तुमने एक मासूम औरत का जान ले लिया। अरे पता है तुम्हें, तुमने एक नहीं दो दो जान ली है। तुमने इसकी तो जान ले ली, लेकिन वो बेचारा मजबूर और लाचार, इसका कौन देखेगा अब? इसको कौन उठाएगा बैठाएगा, कौन इसका खाना बनाएगा, कौन इसको खिलाएगा? अरे शर्म आना चाहिए तुम लोग को। फुटफुट जी जी, इसको लेकर चलिए, दोनों को थाने लेकर चलिए। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के ई कहानी? दर्शक बंधु, हम इएह देखाबऽ के ई कहानी में कोशिश केलहुँ हन कि कोनो रिश्ता के पहिले जाँच ली, समझ ली, बुझि ली, तब जाकऽ ओकरा ऊपर आरोप लगाबी। आइ देख लियौ, गलत फहमी में आबि कऽ कतेक बड़का घटना कऽ देलखिन ई। लेकिन एहन कखनो नहि हेबाक चाही, और जेहन काज ई केलथि हन एहन काज अपने सब कहियो नहि करब। जरूरी नहि छै कि एक मर्द और एक स्त्री जखन मिलै छै तऽ ओकरा साथ गलत ही सम्बन्ध हेतै। उ पति पत्नी भी भऽ सकै छै, भाई बहिन भी भऽ सकै छै, देवर भौजाई भी भऽ सकै छै, या कई अन्य रिश्ता भी भऽ सकै छै। जरूरी नहि छै कि दुनूके गलत ही सम्बन्ध हेतै। लेकिन अपन समाजके अखन भी ई कुरीति छै कि हर आदमी बिना सोचल बिना जानल केकरो ऊपर लांछन लगा दै छथिन। ई बिल्कुल गलत बात अइ। कोनो भी रिश्ताके पहिले मजबूतीसँ समझू, बुझू और तब ओकरा ऊपर आरोप लगैयौ। ई नहि हुए कि अहूँ सब हिनके जकाँ बिना जानल बिना बुझल कोनो भी रिश्ताके गलत समझि कऽ और एहन कदम उठा लेब। एहि कहानीसँ अपने सब सिर्फ सीख लेब। एहि कहानीमे जे भेलै हन एहन दोहराबऽके कोशिश अपने सब नहि करब। इएह के साथ नया कहानी लऽ कऽ बहुत जल्दी अपने सबके बीचमे मिलब। तब तक जय मिथिला, जय मैथिली।